नमस्कार मिथिला, सब गोटाके स्वागत अछि राजीवक डिजिटल दुनियामे। आइ हम अपना एहि डिजिटल माध्यमसँ अहाँ सबके समक्ष कथा यात्रा प्रस्तुत कऽ रहल छी। कथा यात्रामे आइ जे हम कथा सेलेक्ट केलहुँ हँ, चुनलहुँ हँ, ई कथा अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जीके छियनि। राजकमल चौधरी जी अल्पायुमे चलि गेला, बहुत कमे 38 वर्षके अवस्था धरि ओ रहला, परन्तु जे भी लिखलखिन ओ कालजयी रचना ओ लिखलखिन। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना, रचनाके शीर्षक छियै पनिडुब्बी। पहिले बेर ट्रेन, पहिले बेर जहाज, सोझे परानपुरसँ पहलेजा घाट। जहाजपर कादमके भेलनि जे जहाज डूबि जायत। अधलाह नहि, सेहो एकटा नीके होयत। जहाज डूबए, सभ लोक डूबि जाए, मात्र गंगाक जलमे मरि जेबासँ बेसी पुण्य आर की? मुदा मरब किए? जीविते किएक नहि रहब? जे कर्ममे लेख अछि से से भवितव अछि। जे धरि लेने छी से सभटा सहब। मुदा जँ जहाज डूबि जाए? ओ चाह आनऽ गेल छथि। जहाजेपर चाह भेटैत छैक। बुझू पैघ सन एकटा मेला लागल अछि जहाजपर। कतेको लोक, कतेको स्त्री, गेँटक गेँट माल असबाब, पेटीपर पेटी, ओछाओनपर ओछाओन। ओ चाह आनऽ गेल छथि। कादम बड़का पेटीपर बैसल जहाजक चारू कात पसरल गंगाक हरियर पानि देख रहल छथि। हरियर अथवा कारी, रातिमे रंग सूझब बड्ड कठिन काज, सुझबाक लाभे की? पानिपर जहाज अछि, जहाजपर अनचिन्हार लोकक भीड़, चिन्हल लोक एकेटा जे चाह आनऽ गेल छथि। मुदा सेहो की कादमक चिन्हल लोक? हुनकासँ बिआह भेलनि, दुरागमन नहि भऽ सकलनि, ओ दुरागमन कराबऽ नहि अयलाह। कारण कादम देखबा सुनबामे पवित्र नहि छथि। कारण कादम्ब देखबा सुनबामे पवित्र नहि छथि, नहि छथि। आँखि पैघ पैघ, मुदा ताहिसँ की? दाँत पाँति, दाँतक पाँति बड्ड उज्जर सफेद छनि, मुदा ताहिसँ की? कादम कारी छथि आ थोपल थापल देहमे कतहु कोनो कोमलता आ कान्ति आ पवित्रता नहि छनि। तपोवनक कामधेनु नहि, कंसा ग्वारक सिंहटुटी महींस लगैत छथि कादम। दुरागमन नहि भेलनि, ओ पश्चिम चलि गेलाह, चाकरी कयलनि। आब 8 बरखक उपरान्त बदली भेल छनि पटना, एहि देशकोशक राजधानी पटना। गामक पाठशाला पर कादम पढ़ने छली। पढ़ने पहिने पटनाक नाम छलै पाटलिपुत्र। एहिठामक नन्द नामक एहिठाम नन्द नामक एकटा राजा राज करै छलै। एहि पटनासँ एक दिनमे ओ रामपुर आबि गेला। गाम रामपुर, स्टेशन परानपुर, जिला दरभंगा। कादमके ने ईर्ष्या भेलनि ने विषाद। कादम ने कनली ने बताइ भेली। परानपुर स्टेशनसँ महेन्द्रू घाटक भाड़ा 4 टाका 82 नवका पाइ, मात्र 1 पाइ बेसी नहि। मुदा जहाज डूबि जाय तऽ एहि मुदा मुदा जहाज डूबि जाय तऽ एहि 4 रुपैआ 82के कोनो लाभ नहि होयत। होयत एतबे जे सभ लोक डूबि जायत। हँ, बिला गेल, इला गेल कादम दाइ, बिला गेल, मिला गेल कादम दाइ। मोने मोन कादम ई बात सब सोचि रहल छथि। माटक माटिक चुकड़ीमे ओ चाह नेने आयल छथि। इन्होर पानि सन चाह, कोनो स्वाद नहि, मिट्ठो नहि, ने तीत। कादम मुँह बिचकौलनि आ एके घोंटमे सभटा चाह पीबि गेली। ओ ओछाओनक मोटापर उकड़ू जकाँ बैसि जाइत छथि। कहैत छथि जे एकटा सङ्गी भेट गेल अछि, हम ओकरे लग जाइत छी। जहाज लगबासँ पहिने चलि आयब फेर हम अहाँ लग। कादम की बजती, चलि जाउ, चल जाउ, भेट भेट आउ, हेरा जाउ, भेट आउ, हेरा जाउ। जहाज जेना कोनो बड़का मेला अछि, दशमीके मेला। कतहु कतहु भगवती सन सुन्नरि कनिआँ सभ कुर्सीपर बैसल छथि। पंचकनिआँ सभ कुन्ती, तारा, अहिल्या, मन्दोदरी। पाँचम कनिआँके मोन नहि पड़ैत अछि, बिसरि गेल छी। एतबेमे एतबे कालमे गामक गामक सभटा गप बिसरा गेल छनि। इहो नहि ध्यान छनि जे जयदेव भाइ अबैत काल की कहने छलाह, गुलाब की गछौने छली। केओ मान केओ मान नहि अछि, केओ मोन नहि अछि, कोनो लोक नहि, कोनो ठाम नहि, ने विश्वनाथ बाबाके पोखरि, ने राम काकाके गाछी। एतबे मोन अछि जे सौंसे पोखरि लाल सोनितसँ रङ्गा गेल छल, लिधरा लिधरा भऽ गेल छल। मुदा पहिने पोखरि नहि, पहिने आमक गाछी, गाछी तकरा बाद पोखरि। मुदा हम कादम, विशेषर झाक बेटी कादम गाछीमे डूबि गेलहुँ आ पोखरिमे ऊपर भऽ गेलहुँ। डुबनाइ उगनाइ, गाछीसँ पोखरि धरि माटिक तरे तरे एकटा सुरङ्ग अछि, एकटा अन्हार एकपेरिया रस्ता। एहि रस्तासँ हम एक बेर फेर एक बेर गेलहुँ, फेर जयबाक अवसर नहि भऽ सकल हमरा। कृति राजकमल दे राजकमल जयदेव भाइ, लाल काका, किशुन, राम किशुन, केओ नहि। एहि बड़का जहाज पर केओ नहि अछि। ओ अपन सङ्गीसँ गप करऽके लेल गेल छथि। कादमके बर ओ अपना सङ्गीसँ गप करऽ गेल छथि। चाहमे कोनो स्वाद नहि छल। गुलाब कहने छली जे बच्चूके उपनयनमे अहाँ बिदागरी भऽ कऽ आयब, मुदा एसगरे नहि आयब, कोरामे सन्तान यानी कोरामे सन्तान नेने आएब। आ गुलाब अपने लजा गेल छली। गुलाब बड्ड लजकोटरि। एहन कथा कोना बाजि भेलनि गुलाबके? किए बजली? दूटा कुर्सी एके संग लागल छैक। एकटा पर कनियाँ, दोसर पर बर। बरक बाँहि कनियाँके कुर्सी कुर्सीके पीठ पर, कनियाँके हाथ बरक कुर्सीके बाँहि पर आ दुनू गोटे लाज धाख नहि, कोनो चिन्ता फिकिर नहि। कादम पेटी पेटीपर बैसल छली, उठि कऽ ठाढ़ि भेली आ चाहक चुकड़ी उठा कऽ जहाजके कातपर चल एली। चारू कात हिलकोर लैत पानि, हरियर की कारी। कादम चुकड़ी चुकड़ी पानिमे फेक देलनि जेना कोनो माय अपन ननकिरबाके ओछाओनपर रखैत हो, पानिके ओछाओनपर। पानि लाल भऽ गेल, शोणित सन लाल, लिधुरायल, गन्ध करैत, पिलुआ सन छह छह करैत पानि। कादमके भेलनि जे ओ बताहि भऽ जेती। करेजक सभटा शक्ति लगा कऽ चिकरऽ लगली, मुदा कादम चुप्पे। कादमके भेलनि जे ओ बताहि भऽ जेती, करेजक सभटा शक्ति लगा कऽ चिकरऽ लगती, मुदा कादम चुप्पे रहली। ठोर सीब लेलनि। कादम देखलनि जे भोर भऽ गेल अछि आ कोनो औँघायल बच्चा बच्चा जकाँ सुरुज देवता आँखि मिरैत उठि रहल अछि। तऽ श्रोतागण, आइ हिनकर एकटा छोट छिन रचना रखलहुँ हँ। राजकमल जीके रचनाके बड़ा गम्भीर रचना रहै छनि। केहन लागल ई रचना, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र रखने रहू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।